हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। मोनक बात केर ई 91वां एपिसोड अछि। हमरा लोकनि पहिने एते रास बात केलहुँ अछि, फराक फराक विषय सब पर अपन बात साझी केलहुँ अछि, मुदा एहि बेर मोनक बात बड़ विशेष अछि। एकर कारण अछि एहि बेरक स्वाधीनता दिवस, जखन भारत अपन स्वाधीनताक 75 बरख पूरा करत। हमसभ बड़ अजगुत आ ऐतिहासिक क्षणक साक्षी बनऽ जा रहल छी। भगवान ई हमरा बड़ पैघ सौभाग्य देलनि अछि। अहूँ सोचू, जँ हम पराधीनताक बेरमे जन्म लेने रहितहुँ तऽ एहि दिनक कल्पना हमरा सभ लेल केहन होइत? पराधीनतासँ मुक्तिक ओ छटपट्टी, पराधीनताक बन्हनसँ स्वाधीनताक ओ बेचैनी कते पैघ रहल हैत? ओ दिन जखन हमरा लोकनि प्रत्येक दिन लाखो लाख देशवासी लोकनिकेँ स्वाधीनता लेल लड़ैत, संघर्ष करैत, बलिदान दैत देखि रहल रहितहुँ, जखन हम सभ प्रत्येक भोर एहि सपनाक संग जागि रहल होइतहुँ जे हमर हिन्दुस्तान कखन स्वाधीन हैत आ भऽ सकैत अछि हमरा लोकनिक जिनगीमे ओहो दिन अबैत जखन वन्दे मातरम आ भारत माँ केर जय बजैत हमरा लोकनि आबऽवला पीढ़ी लेल अपन जीवन समर्पित कऽ दितहुँ, जुआनी बिता दैतहुँ। संगी लोकनि, 31 जुलाई माने अजुके दिन हम सभ देशवासी बलिदानी उधम सिंह जीक बलिदानकेँ नमन करै छी। हम एहन आन सभ महान क्रांतिकारी लोकनिकेँ अपन विनम्र श्रद्धांजलि अर्पित करै छी जे देश लेल अपन सभ किछु निछावर कऽ देलनि। संगी लोकनि, हमरा ई देखि कऽ बड़ प्रसन्नता होइत अछि जे स्वाधीनताक अमृत महोत्सव एकटा जन आन्दोलनक रूप लऽ रहल अछि। सभ क्षेत्र आ समाजक प्रत्येक वर्गक लोकसभ एहिसँ जुड़ल फराक-फराक कार्यक्रममे भाग लऽ रहल छथि। एहने एकटा कार्यक्रम एहि मासक आरम्भमे मेघालयमे भेल। मेघालयक बहादुर योद्धा यू टिरोत सिंह जी केर पुण्यतिथि पर लोकसभ हुनका मोन पाड़लनि। टिरोत सिंह जी खासी हिल्स पर नियंत्रण करबा आ ओहिठामक संस्कृति पर प्रहार करबाक अंग्रेज सभक खड़यंत्रक जमि कऽ विरोध केने छलाह। एहि कार्यक्रममे बहुत रास कलाकार लोकनि सुन्नर प्रस्तुति देलनि, इतिहासकेँ जीवित कऽ देलनि। एहिमे एकटा कार्निवल केर आयोजन सेहो कयल गेल जाहिमे मेघालयक महान संस्कृतिकेँ बड़ नीक ढंगसँ देखायल गेल। एखनसँ किछु सप्ताह पहिने कर्नाटकामे अमृता भारती कन्नडार्थी नामक एकटा अनुपम अभियान सेहो चलायल गेल। एहिमे राज्यक 75 स्थान पर स्वाधीनताक अमृत महोत्सवसँ जुड़ल बड़ भव्य कार्यक्रम आयोजित कयल गेल। एहिमे कर्नाटका केर महान स्वाधीनता सेनानी लोकनिकेँ मोन पाड़बाक संगहि स्थानीय साहित्यिक उपलब्धि सभकेँ सेहो सोझाँ अनबाक प्रयास कयल गेल। संगी लोकनि, एहि जुलाईमे एकटा बड़ रोचक प्रयास भेल अछि जकर नाम अछि स्वाधीनताक रेलगाड़ी आ रेलवे स्टेशन। एहि प्रयासक लक्ष्य अछि जे लोकसभ स्वाधीनताक लड़ाईमे भारतीय रेलक भूमिकाकेँ बूझथि। देशमे कतेको एहन रेलवे स्टेशन अछि जे स्वाधीनता आन्दोलनक इतिहाससँ जुड़ल अछि। अहूँ सभ एहि रेलवे स्टेशन सभ दऽ जानि कऽ चकित हैब। झारखण्डक गोमो जंक्शनकेँ आब आधिकारिक रूपसँ नेताजी सुभाष चन्द्र बोस जंक्शन गोमो केर नामसँ जानल जाइत अछि। जनै छी किए? असलमे एहि स्टेशन पर कालका मेलमे चढ़ि कऽ नेताजी सुभाष ब्रिटिश अफसर सभकेँ चकमा देबामे सफल रहल छलाह। अहाँ सभ लखनऊ लग काकोरी रेलवे स्टेशनक नाम सेहो अवश्य सुनने हैब। एहि स्टेशनक संग राम प्रसाद बिस्मिल आ अशफाक उल्लाह खान सन पराक्रमी लोकनिक नाम जुड़ल अछि। एतय ट्रेनसँ जा रहल अंग्रेज सभक खजानाकेँ लूटि कऽ वीर क्रांतिकारी लोकनि अंग्रेज सभकेँ अपन तागतिक परिचय करा देने छलाह। अहाँ सभ जखन कखनो तमिलनाडुक लोक सभसँ गप्प करब तऽ अहाँकेँ थूथुकुडी जिलाक वांची मणियाच्ची जंक्शन दऽ जनबा लेल भेटत। ई स्टेशन तमिल स्वाधीनता सेनानी वांचीनाथन जीक नाम पर अछि। ई वएह स्थान अछि जतय 25 बरखक युवा वांची ब्रिटिश कलेक्टरकेँ ओकर करनीक सजाय देने छलाह। संगी लोकनि, ई लिस्ट बड़ नम्मा अछि। देश भरिक 24 राज्य सभमे पसरल एहन 75 रेलवे स्टेशनक पहिचान कयल गेल अछि। एहि 75 स्टेशन सभकेँ बड़ सुन्दरतासँ सजायल जा रहल अछि। एहिमे कतेको प्रकारक कार्यक्रम सभक आयोजन भऽ रहल अछि। अहूँ सभकेँ समय निकालि कऽ अपन लगीचक एहन ऐतिहासिक स्टेशन पर अवश्य जेबाक चाही। अहाँ सभकेँ स्वाधीनता आन्दोलनक एहन इतिहास दऽ विस्तारसँ जनतब हैत जाहिसँ अहाँ सभ अनभिज्ञ रहल छी। हम लगपासक स्कूलक विद्यार्थी लोकनिसँ आग्रह करब, टीचर्ससँ आग्रह करब जे अपन स्कूलक छोट-छोट धिया-पुता सभकेँ लऽ कऽ अवश्य स्टेशन पर जाथि आ पूरा घटनाक्रम ओहि बच्चा सभकेँ सुनाबथि, बुझाबथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, स्वाधीनताक अमृत महोत्सव केर अन्तर्गत 13 सँ 15 अगस्त धरि एकटा स्पेशल मूवमेंट सभ घर तिरंगा सभ घर तिरंगा केर आयोजन कयल जा रहल अछि। एहि मूवमेंट केर हिस्सा बनि कऽ 13 सँ 15 अगस्त धरि अहाँ अपन घर पर तिरंगा अवश्य फहराबी वा ओकरा अपन घर पर लगाबी। तिरंगा हमरा सभकेँ जोड़ैत अछि, हमरा सभकेँ देश लेल किछु करबा लेल प्रेरित करैत अछि। हमर एकटा सुझाव इहो अछि जे 2 अगस्तसँ 15 अगस्त धरि हमरा लोकनि अपन सोशल मीडिया प्रोफाइल पिक्चर्समे तिरंगा लगा सकै छी। ओना की अहाँ जनै छी 2 अगस्तक हमरा लोकनिक तिरंगासँ एकटा विशेष सम्बन्ध सेहो अछि। एही दिन पिंगली वेंकैया जीक जन्म जयन्ती होइ छनि जे हमरा लोकनिक राष्ट्रीय ध्वजकेँ डिजाइन केने छलाह। हम हुनका आदरपूर्वक श्रद्धांजलि अर्पित करै छियनि। अपन राष्ट्रीय ध्वज दऽ गप करैत हम महान क्रांतिकारी मैडम कामाकेँ सेहो मोन पाड़ब। तिरंगाकेँ आकार देबामे हुनक भूमिका बड़ महत्वपूर्ण रहल छनि। संगी लोकनि, स्वाधीनताक अमृत महोत्सवमे भऽ रहल एहि सभटा आयोजनक सभसँ पैघ संदेश इएह अछि जे हम सभ देशवासी अपन कर्तव्यक पूरा निष्ठासँ पालन करी। तखने हम सभ ओहि अनगनती स्वाधीनता सेनानी सभक सपना पूरा कऽ सकब, हुनकर सभक सपनाक भारत बना पायब। तेँ हमरा सभक अगिला 25 बरखक ई अमृतकाल प्रत्येक देशवासी लेल कर्तव्यकाल सन अछि। देशकेँ स्वाधीन कराबऽवला हमरा लोकनिक वीर सेनानी हमरा सभकेँ ई भार दऽ कऽ गेलनि अछि आ हमरा सभकेँ एकरा पूर्ण रूपसँ निमाहबाक अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, कोरोनाक विरुद्ध हमरा सभ देशवासी लोकनिक युद्ध एखनो चलि रहल अछि। सौंसे संसार आइयो जूझि रहल अछि। होलिस्टिक हेल्थ केयरमे लोक सभक बढ़ैत रुचि एहिमे सभक बड़ सहयोग केलक अछि। हम सभ जनै छी जे एहिमे भारतीय पारम्परिक पद्धति सभ कतेक उपयोगी अछि। कोरोनाक विरुद्ध लड़ाइमे आयुष तऽ वैश्विक स्तर पर महत्वपूर्ण भूमिका निमाहलक अछि। संसार भरिमे आयुर्वेद आ भारतीय औषधि सभक प्रति आकर्षण बढ़ि रहल अछि। ई एकटा पैघ कारण अछि जे आयुष एक्सपोर्ट्समे रिकॉर्ड तेजी आयल अछि आ इहो बड़ सुखद अछि जे एहि क्षेत्रमे कतेको नव स्टार्टअप्स सेहो सोझाँ आबि रहल अछि। हालहिमे एक गोट ग्लोबल आयुष इन्वेस्टमेंट आ इनोवेशन समिट भेल छल। अहाँ लोकनि ई जानि आश्चर्यचकित हैब जे एहिमे प्रायः 10,000 करोड़ टाकाक इन्वेस्टमेंट प्रपोजल्स भेटल अछि। एकटा आर पैघ मुख्य गप ई भेल अछि जे कोरोना कालमे औषधीय पौधा पर शोधमे सेहो बहुत वृद्धि भेल अछि। एहि दऽ बहुत रास शोध अध्ययन प्रकाशित भऽ रहल अछि। निश्चित रूपसँ ई एकटा नीक शुरुआत अछि। संगी लोकनि, देशमे अनेक प्रकारक औषधीय पौधा आ जड़ी-बूटी सभकेँ लऽ कऽ एकटा आर उत्कृष्ट प्रयास भेल अछि। एखने जुलाई मासमे इंडियन वर्चुअल हर्बेरियमकेँ लॉन्च कयल गेल। ई एहि गप्पक सेहो उदाहरण अछि जे कोना हमरा लोकनि डिजिटल वर्ल्डक प्रयोग अपन जड़िसँ जुड़बामे कऽ सकैत छी। Indian virtual herbarium preserved plants वा प्लांट पार्ट्स केर डिजिटल इमेजक एकगोट रोचक संग्रह अछि जे कि वेब पर फ्रीली उपलब्ध अछि। एहि वर्चुअल हर्बेरियम पर एखन लाखसँ बेसी स्पेसिमेन्स आ ओहिसँ जुड़ल वैज्ञानिक सूचना उपलब्ध अछि। वर्चुअल हर्बेरियममे भारतक बॉटनिकल डाइवर्सिटी केर समृद्ध चित्र सेहो देखबामे अबैत अछि। हमरा भरोस अछि जे इंडियन वर्चुअल हर्बेरियम भारतीय वनस्पति पर शोध लेल एकटा महत्वपूर्ण संसाधन बनत। हमर प्रिय देशवासी लोकनि, मोनक बातमे हम प्रत्येक बेर देशवासी लोकनिक एहन सफलता सभक चर्च करै छी जे हमर मुख पर मिठगर मुस्की पसारि दैत अछि। यदि कोनो सफलताक कथा मिठगर मुस्की सेहो पसारय आ सुआदमे सेहो मिठास भरय, तहन तऽ अहाँ एकरा अवश्य सोन पर सुहागा कहबैक। हमर किसान आइ-काल्हि मौधक उत्पादनमे एहने कमाल कऽ रहल छथि। मौधक मिठास हमर किसान लोकनिक जीवन सेहो बदलि रहल अछि, हुनक आमदनी सेहो बढ़ा रहल अछि। हरियाणामे यमुनानगरमे एकटा मधुमाछी पालक संगी रहै छथि, सुभाष कम्बोज जी। सुभाष जी वैज्ञानिक तरीकासँ मधुमाछी पालनक प्रशिक्षण लेलनि। एकर बाद ओ मात्र छओ बाकसक संग अपन काज आरम्भ केने रहथि। आइ ओ प्रायः 2000 बाकसमे मधुमाछी पालन कऽ रहल छथि। हुनक मौध कतेको राज्य सभमे सप्लाई होइत छनि। जम्मूक पल्ली गाममे विनोद कुमार जी सेहो 1500 सँ बेसी कॉलोनी सभमे मधुमाछी पालन कऽ रहल छथि। ओ पछिला बरख रानी माछी पालनक प्रशिक्षण लेलनि अछि। एहि काजसँ ओ सालाना 15 सँ 20 लाख टाका कमा रहल छथि। कर्नाटकक एकटा आर किसान छथि मधुकेश्वर हेगड़े जी। मधुकेश्वर जी बतौलनि जे ओ भारत सरकारसँ 50 मधुमाछी कॉलोनी सभक लेल सब्सिडी लेने छलाह। आइ हुनका लग 800 सँ बेसी कॉलोनी छनि आ ओ कतेको टन मौध बेचै छथि। ओ अपन काजमे इनोवेशन केलनि आ ओ जामुन मौध, तुलसी मौध, आंवला मौध सन वानस्पतिक मौध सेहो बना रहल छथि। मधुकेश्वर जी, मौध उत्पादनमे अहाँक इनोवेशन आ सफलता अहाँक नामकेँ सेहो सार्थक करैत अछि। संगी लोकनि, अहाँ सभ जनै छी जे मौधकेँ हमरा लोकनिक पारम्परिक स्वास्थ्य विज्ञानमे कतेक महत्व देल गेल अछि। आयुर्वेद ग्रन्थ सभमे तँ मौधकेँ अमृत बताओल गेल अछि। मौध ने मात्र हमरा लोकनिकेँ सुआद दैत अछि, अपितु आरोग्य सेहो दैत अछि। मौध उत्पादनमे आइ एतेक बेसी सम्भावना छैक जे प्रोफेशनल पढ़ाइ करऽवला युवा सेहो एकरा अपन स्वरोजगार बना रहल छथि। एहने एकटा युवा छथि यूपीमे गोरखपुरक निमित सिंह। निमित जी बीटेक केलनि अछि। हुनक पिता सेहो डॉक्टर छथिन। मुदा पढ़ाइक बाद नौकरीक स्थान पर निमित जी स्वरोजगारक निर्णय लेलनि। ओ मौध उत्पादनक काज आरम्भ केलनि। क्वालिटी चेकक लेल लखनऊमे अपन एकटा लैब सेहो बनौलनि। निमित जी आब मौध आ बी वैक्ससँ नीक कमाइ कऽ रहल छथि आ फराक-फराक राज्य सभमे जा कऽ किसान सभकेँ प्रशिक्षित सेहो कऽ रहल छथि। एहन युवा लोकनिक मेहनतिएसँ आइ देश एते पैघ मौध उत्पादक बनि रहल अछि। अहाँ सभकेँ जानि कऽ प्रसन्नता हएत जे देशसँ मौधक निर्यात सेहो बढ़ि गेल अछि। देश national bee keeping and honey mission सन अभियान चलौलक। किसान लोकनि पूर्ण परिश्रम केलनि आ हमर देशक मिठास दुनिया धरि पहुँचय लागल। एखन एहि क्षेत्रमे आर बेसी सम्भावना उपस्थित अछि। हम चाहब जे हमर युवा लोकनि एहि अवसर सभसँ जुड़ि कऽ ओकर लाभ लैथि आ नव सम्भावना सभकेँ साकार करथि। हमर प्रिय देशवासी लोकनि, हमरा हिमाचल प्रदेशसँ मोनक बात केर एकटा श्रोता श्रीमान आशीष बहल जीक एकटा पत्र भेटल अछि। ओ अपन पत्रमे चम्बाक मिंजर मेला केर चर्चा केलनि अछि। वस्तुतः मिंजर मकइयक फूलकेँ कहल जाइत अछि। जखन मकइमे मिंजर अबैत अछि तऽ मिंजर मेला सेहो मनाओल जाइत अछि आ एहि मेलामे देश भरिक पर्यटक दूर दूरसँ भाग लेबा लेल अबै छथि। संयोगसँ मिंजर मेला एखन चलियो रहल अछि। अहाँ यदि हिमाचल घूमऽ गेल छी तऽ एहि मेलाकेँ देखबा लेल चम्बा जा सकै छी। चम्बा तऽ एतेक सुन्दर अछि जे एतुका लोकगीत सभमे बेर-बेर कहल जाइत अछि। चम्बे एक दिन ओणा, कने महीना रैणा। अर्थात जे लोक एक दिनक लेल चम्बा अबै छथि ओ एकर सुन्दरता देखि कऽ मास भरि एतऽ रहि जाइ छथि। संगी लोकनि, हमर देशमे मेला सभक सेहो पैघ सांस्कृतिक महत्व रहल अछि। मेला जनमन दुनूकेँ जोड़ैत अछि। हिमाचलमे बरखाक बाद जखन खरीफक फसिल पकैत अछि तखन सितम्बरमे शिमला, मंडी, कुल्लू आ सोलनमे सैरी या सैर सेहो मनाओल जाइत अछि। सितम्बरेमे जागरा सेहो आबऽवला अछि। जागराक मेला सभमे महासु देवताक आह्वान कऽ कऽ बिसु गीत गाओल जाइत अछि। महासु देवताक ई जागर हिमाचलमे शिमला, किन्नौर आ सिरमौरक संग-संग उत्तराखंडमे सेहो होइत अछि। संगी लोकनि, हमर देशमे भिन्न-भिन्न राज्य सभमे आदिवासी समाजक सेहो कतेको पारंपरिक मेला होइत अछि। एहिमे सँ किछु मेला आदिवासी संस्कृतिसँ जुड़ल अछि तऽ किछुक आयोजन आदिवासी इतिहास आ विरासतसँ जुड़ल अछि। जेनाकि अहाँकेँ यदि अवसर भेटय तऽ तेलंगानाक मेडारमक चारि दिवसीय समक्का सरलम्मा जातरा मेला देखबा लेल अवश्य जाउ। एहि मेलाकेँ तेलंगानाक महाकुंभ कहल जाइत अछि। सरलम्मा जातरा मेला दू आदिवासी महिला नायिका समक्का आ सरलम्माक सम्मानमे मनाओल जाइत अछि। ई तेलंगानेटा नहि अपितु छत्तीसगढ़, महाराष्ट्र आ आंध्र प्रदेशक कोया आदिवासी समुदायक लेल आस्थाक पैघ केंद्र अछि। आंध्र प्रदेशमे मारीदम्माक मेला सेहो आदिवासी समाजक मान्यता सभसँ जुड़ल पैघ मेला अछि। मारीदम्मा मेला जेठ अमावस्यासँ आषाढ़ अमावस्या धरि चलैत अछि आ एतुका आदिवासी समाज एकरा शक्ति उपासनाक संग जोड़ै छथि। एतहि पूर्वी गोदावरीक पेद्धापुरममे मरिदम्मा मन्दिर सेहो अछि। एहिना राजस्थानमे गरासिया जनजातिक लोक वैशाख शुक्ल चतुर्दशीकेँ सियावाक मेला वा मनखारो मेला केर आयोजन करै छथि। छत्तीसगढ़मे बस्तरक नारायणपुरक मावली मेला सेहो बड़ विशेष होइत अछि। लगेमे मध्य प्रदेशक भगोरिया मेला सेहो बड्ड प्रसिद्ध अछि। कहल जाइत अछि जे भगोरिया मेलाक आरम्भ राजा भोजक समयमे भेल अछि। तखन भील राजा कासुमरा आ बालून अपन-अपन राजधानीमे पहिल बेर ई आयोजन केने छलाह। तहियासँ आइ धरि ई मेला ओतबे उछाहसँ मनाओल जा रहल अछि। एहिना गुजरातमे तरनेतर आ माधोपुर सन अनेक मेला बड़ प्रसिद्ध अछि। मेला अपना आपमे हमर समाज जीवनक ऊर्जाक बड्ड नमहर स्रोत होइत अछि। अहाँ लोकनिक लग पास सेहो एहने कतेको मेला होइत हैत। आधुनिक समयमे समाजक ई पुरान कड़ी सभ एक भारत श्रेष्ठ भारत केर भावनाकेँ मजगूत करबा लेल बड्ड आवश्यक अछि। हमर युवा लोकनिकेँ एहिसँ अवश्य जुड़बाक चाही आ अहाँ लोकनि जहिया एहन मेला सभमे जाइ ओतुका चित्र सोशल मीडिया पर सेहो शेयर करी। अहाँ लोकनि चाही तऽ कोनो विशेष हैशटैगक सेहो उपयोग कऽ सकै छी। एहिसँ ओहि मेला सभक सन्दर्भमे दोसर लोक सेहो जनता। अहाँ लोकनि संस्कृति मंत्रालयक वेबसाइट पर सेहो चित्र अपलोड कऽ सकै छी। आगामी किछु दिनमे संस्कृति मंत्रालय एकटा प्रतियोगिता सेहो आरम्भ करय जा रहल अछि जतय मेला सभक सभसँ नीक चित्र पठेनिहारकेँ इनाम सेहो देल जायत। तऽ पुनः विलम्ब जुनि करू, मेला सभमे घूमू, ओकर चित्र साझी करू आ भऽ सकैत अछि अहाँ सभकेँ एकर इनाम सेहो भेट जाय। हमर प्रिय देशवासी लोकनि, अहाँ सभकेँ मोन हैत, मोनक बातक एकटा एपिसोडमे हम कहने रही जे भारत लग टॉय एक्सपोर्ट्समे पावर हाउस बनबाक पूर्ण क्षमता अछि। हम स्पोर्ट्स आ गेम्समे भारतक समृद्ध विरासतक विशेष चर्च केने छलहुँ। भारतक स्थानीय खेलौना परम्परा आ प्रकृति दुनूक अनुरूप होइत अछि, इको फ्रेंडली होइत अछि। हम आइ अहाँक संग भारतीय खेलौना सभक सफलताकेँ शेयर करय चाहैत छी। हमर यंगस्टर्स, स्टार्टअप्स आ आंट्रप्रनर्स केर बल पर हमर टॉय इंडस्ट्री जे कऽ कऽ देखौलक अछि, जे सफलता सभ प्राप्त केलक अछि, तकर कियो कल्पना धरि नहि केने होयत। आइ जखन भारतीय खेलौनाक गप्प होइत अछि तऽ चारू दिस वोकल फॉर लोकलेक ध्वनि सुनाइ दैत अछि। अहाँ लोकनिकेँ ई जानि कऽ सेहो नीक लागत जे भारतमे आब विदेशसँ आबयवला खेलौनाक संख्या निरंतर कम भऽ रहल अछि। पहिने जतय 3000 करोड़ टाकासँ बेसीक खेलौना बाहरसँ अबैत छल, ओतहि आब एकर आयात 70% धरि घटि गेल अछि आ प्रसन्नताक गप ई जे एहि अवधिमे भारत 2600 करोड़ टाकासँ बेसीक खेलौनाकेँ विदेश सभमे निर्यात केलक अछि, जखन कि पहिने 300-400 करोड़ टाकेक खेलौना भारतसँ बाहर जाइत छल। आ अहाँ लोकनि तँ जनिते छी जे ई सभ कोरोना कालमे भेल अछि। भारतक टॉय सेक्टर स्वयंकेँ ट्रांसफॉर्म कऽ कऽ देखा देलक अछि। इंडियन मैन्युफैक्चरर्स आब इंडियन माइथोलॉजी, इतिहास आ संस्कृति पर आधारित खेलौना बना रहल छथि। देशमे ठाम-ठाम खेलौनाक जे क्लस्टर्स अछि, खेलौना बनाबयवला जे छोट-छोट उद्यमी छथि, हुनका एकर बहुत लाभ भऽ रहल छनि। एहि छोट उद्यमी सभक बनाओल खेलौना आब दुनिया भरिमे जा रहल अछि। भारतक खेलौना निर्माता विश्वक प्रमुख ग्लोबल टॉय ब्रांड्सक संग मिलि कऽ सेहो काज कऽ रहल छथि। हमरा इहो बड्ड नीक लागल जे हमर स्टार्टअप सेक्टर सेहो खेलौनाक दुनिया पर पूरा ध्यान दऽ रहल अछि। ओ एहि क्षेत्रमे अनेक मजेदार चीज सेहो कऽ रहल अछि। बेंगलुरुमे शूमी टॉयज नामक स्टार्टअप इको फ्रेंडली खेलौना पर फोकस कऽ रहल अछि। गुजरातमे आर्किडजू company AR based flash cards आ एआर बेस्ड स्टोरी बुक्स बना रहल अछि। पुणेक कंपनी फनवेंशन लर्निंग खेलौना आ एक्टिविटी पजल्सक माध्यमे विज्ञान, तकनीक आ गणितमे बच्चा सभक रुचि बढ़ाबऽमे संलग्न अछि। हम खेलौनाक दुनियामे सनगर काज कऽ रहल एहन सभ उत्पादक सभकेँ, स्टार्टअप्सकेँ बहुत-बहुत बधाई दैत छी। आउ हम सभ मिलि कऽ भारतीय खेलौनाकेँ दुनिया भरिमे आर बेसी लोकप्रिय बनाबी। एकर संगहि हम अभिभावक सभसँ सेहो आग्रह करय चाहब जे ओ बेसीसँ बेसी भारतीय खेलौना, पजल्स आ गेम्स कीनथि। संगी लोकनि, क्लासरूम होय वा खेलक मैदान, आइ हमर युवा प्रत्येक क्षेत्रमे देशकेँ गौरवान्वित कऽ रहल छथि। एहि मास पी.वी सिंधु सिंगापुर ओपनक अपन पहिल खिताब जीतलनि अछि। नीरज चोपड़ा सेहो अपन उत्कृष्ट प्रदर्शनकेँ निरंतरता दैत वर्ल्ड एथलेटिक्स चैंपियनशिपमे देश लेल सिल्वर मेडल जीतलनि अछि। आयरलैंड पारा बैडमिंटन इंटरनेशनलमे सेहो हमर खेलाड़ी लोकनि 11 पदक जीति कऽ देशक मान बढ़ौलनि अछि। रोममे भेल वर्ल्ड कैडेट रेसलिंग चैंपियनशिपमे सेहो भारतीय खेलाड़ी उत्कृष्ट प्रदर्शन केलनि अछि। हमर एथलीट सूरज तऽ ग्रेको रोमन इवेंटमे कमाले कऽ देलनि। ओ 32 बरखक दीर्घ अंतरालक बाद एहि इवेंटमे रेसलिंगक गोल्ड मेडल जीतलनि अछि। खेलाड़ी सभ लेल तऽ ई पूरा मासे एक्शनसँ भरपूर रहल अछि। चेन्नईमे चौवालीसम चेस ओलंपियाडक मेजबानी करब सेहो भारत लेल बहुत सम्मानक गप्प अछि। 28 जुलाइएकेँ एहि टूर्नामेंटक शुभारंभ भेल अछि आ हमरा एकर ओपनिंग सेरेमनीमे सम्मिलित होयबाक सौभाग्य भेटल। ओही दिन यूकेमे कॉमनवेल्थ गेम्सक सेहो आरंभ भेल। युवा हौससँ भरल भारतीय दल ओतय देशकेँ रिप्रेजेंट कऽ रहल अछि। हम सभ खेलाड़ी सभकेँ आ एथलीटकेँ देशवासी सभक दिससँ शुभकामना दैत छी। हमरा एहि बातक सेहो प्रसन्नता अछि जे Bharat FIFA under 17 women's world cup तकर सेहो मेजबानी करय जा रहल अछि। ई टूर्नामेंट अक्टूबरक लगीच हैत जे खेल सभक प्रति देशक बेटी सभक उत्साह बढ़ाओत। संगी लोकनि, किछु दिन पहिनहि देश भरिमे दसम आ बारहम कक्षाक परिणाम सेहो घोषित भेल अछि। हम ओहि समस्त छात्र सभकेँ बधाई दैत छी जे अपन कठिन परिश्रम आ लगनसँ सफलता प्राप्त कयलनि अछि। महामारीक कारण पछिला दू बरख अति चुनौतीपूर्ण रहल अछि। एहन परिस्थितियोमे हमर युवा लोकनि जाहि साहस आ संयमक परिचय देलनि ओ अत्यन्त सराहनीय अछि। हम सभक स्वर्णिम भविष्यक कामना करैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ हम स्वाधीनताक पचहत्तरिम बरख पर देशक यात्राक संग अपन चर्चा आरम्भ कयने छलहुँ। अगिला बेर जखन हमसभ भेटब तखन हमरा लोकनिक आगामी 25 बरखक यात्रा सेहो आरम्भ भऽ चुकल हैत। अपन घर आ अपन लोक सभक घर पर हमर प्रिय तिरंगा फहराय, एकरा लेल हमरा सभकेँ जुटबाक अछि। अहाँ लोकनि एहि बेर स्वाधीनता दिवसकेँ कोना मनेलहुँ, की किछु विशेष केलहुँ, इहो हमरासँ अवश्य साझी करब। अगिला बेर हम अपन एहि अमृत पर्वक फराक-फराक रंग सभ पर फेरसँ गप्प करब। ता धरिक लेल हमरा आज्ञा दिअ। बहुत-बहुत धन्यवाद।